एहि जगतमे माँ सनक हृदय भगवान नहि बनेलखिन ककरो। भगवानों के जखन जन्म भेलनि तऽ भगवानों के मुंह से नाम पहिलुक बेर माये शब्द निकल। पूरा जगत भगवान के नाम लै छनि और भगवान पहिलुक अक्षर माँ शब्द के उच्चारण करै छथि। बहिन सब खिसियाबऽ लगलखिन, मजाक करऽ लगलखिन हैं। सती मैया के बड़ा कष्ट भेलनि। यज्ञ मंडप लग में जखन पहुंचलथि, ए राधे बौआ बुच्ची, साइलेंट मोड रहिए, हल्ला नहीं करिए। जखन गेलखिन यज्ञ कुंड लग में तो अरुद्र भागम तमवेक्ष चाध्वरम पित्रा च देवे कृत हेलनम विभो। अरुद्र भागम कतो रुद्र के महादेव के भाग नहीं दखलखिन, पूजा नहीं, कलश नहीं, महादेव के कतो भाग नहीं। ई जखन दखलखिन ते असह्य भऽ गेलै, बर्दाश्त नहीं भेलै। हमर स्वामी के अपमान, स्त्री अपन अपमान के बर्दाश्त कऽ सकैए लेकिन स्वामी के अपमान के बर्दाश्त नहीं कऽ सकैए। और जखन देखलखिन जे संपूर्ण देवगण वएह में सम्मिलित छै, दक्ष प्रजापति के पाछू पाछू मुंह लागल, कियाकि आइ तऽ दिव्य दिव्य वस्तु लुटा रहल छै दक्ष प्रजापति। बड़ा कष्ट भेलनि और आइ अपना पिताजी के फटकार लगा देलखिन सती मैया। महादेव से दुश्मनी, ओ महादेव से दुश्मनी, जे महादेव समस्त देवगण समस्त विश्व के रक्षा करे के लेल हमरा से परामर्श लऽ के जहर पी गेलै, ओहि से दुश्मनी। जे महादेव जगत के रक्षा करे के लेल अपने भिखमंगा बनल छथि, अपने दरिद्र बनल छथि, पूरा दुनिया के लुटबै छथि, महादेव से दुश्मनी। एकटा सोना के मुकुट तक नहीं धारण करै छथि। यद द्वयक्षरम नाम गिरिऋतम नृणाम सकृत प्रसंगात अघमा सुहंतियत, जिनकर केवल शिव दू अक्षर के नाम क्यों अगर भूल चूक से उच्चारण कऽ लिए तो ओकर जन्म जन्मांतर के जे पाप छै से नष्ट भऽ जाइ छै। ओहि महादेव से दुश्मनी, जिनकर देह से जखन खसै छै भस्म तऽ ब्रह्मादिक देवतागण सब आजुर लऽ कर हुनका लग में रहै छथि, जिनका देह से भस्म खसतनि तऽ अपना माथा से लगायब। और अहाँ ओहि महादेव से दुश्मनी करै छी, आइ हमरा कष्ट भऽ रहल है। गोत्रम त्वदीयम भगवान वृषध्वजो, ई गोत्र मने शरीर, गात गोत्र मने शरीर से संबंध, गात मने होइ छै शरीर, आ गात शब्द से गोत्र शब्द बनी छै। गोत्रम त्वदीयम, ई शरीर अहाँ के देल है ने, अहीं के नाम देल है दाक्षायणी दक्ष कुमारी। एहि शरीर के नष्ट कऽ देबै हम, कियाकि शरीर लग जखन हम जायब हुनका लगमे वापस तऽ कहतथि आओ दक्ष कुमारी, आओ दाक्षायणी, की सब भेटल? हमरा बहुत कष्ट हैत। कतहु न दीख शंभु कर भागा, तब सती मन उर भयउ विरागा। वैराग्य भऽ गेलनि सती मैया के। और सती मैया सबके डांटऽ लगलखिन ओहि सभा के बीच में। हाँ, सुनहु सभासद सकल मुनिंदा, सुनहु सभासद सकल मुनिंदा, कहीं सुनी जिन शंकर निंदा, कहीं सुनी जिन शंकर निंदा, सो फल तुरत लहब सब काहू, सो फल तुरत लहब सब काहू, भली भांति पछताव पिताहू, भली भांति पछतावत जाओ, पिता मंद मति निंदक तेहि, पिता मंद मति निंदक तेहि, दक्ष शुक्र संभव यह देहि, दक्ष शुक्र संभव यह देहि, जगदात्मा महेश पुरारी, जगदात्मा महेश पुरारी, जगत जनक सबके हितकारी, जगत जनक सबके अस कहीं जोग अगिन तन जारा, अस कही जोग अगिन तन जारा, भयौ सकल मख हाहाकारा, भयौ सकल मख हाहाकारा, सती मरत हरिसन बर मागा, सती मरत हरिशंकर मांगा, सती मरत हरिसन बर मागा, सती मरत हरिशंकर मांगा, जन्म जन्म शिव पद अनुरागा, जन्म जन्म शिव पद अनुरागा, तही कारण हिमगिरी गृह जाई, तही कारण हिमगिरी गृह जाई, जन्मी पार्वती तन पाई, जन्मी पार्वती तन पाई। सती मरत हरिसन बरमागा। सती मैया आई जोगाग्नि के प्रकट कऽ देलखिन और सभासद के संकेत करे, सुनहु सभासद सकल मुनिंदा, हे महात्मागण, हे देवगण सावधान, जे केओ एहि दुष्ट दक्ष प्रजापति के समर्थन करे वाला छी और महादेव के निंदा करे वाला, ओ सब तुरंत फल के प्राप्ति करब। पिता तो हमर अत्यंत मंदमती छथि, लेकिन जिनका जान बचेबाक हुआ ओ सब वापस एतऽ से निकलि जाओ, अन्यथा सब गोटे शिवकोप से मारल जाए। जगदात्मा महेश पुरारी जगत का आत्मा छियत महादेव, हुनका से दुश्मनी। महादेव के ध्यान करे, भगवान से प्रार्थना करे, हमर पुनर्जन्म हुए और भोला बाबा के संग हमर विवाह हुए, ई कहैत योगाग्नि के प्रकट कऽ देलखिन और अपने ओहि अग्नि में कूद गेलथि। हाहाकार मच गेलै। 60,000 रुद्रगण सती मैया के संग आयल रहथिन, आक्रमण कऽ देलखिन। भृगु महाराज आहुति लऽ कऽ अग्निकुंड में ओम अफता असुरा रक्षा ग्वंसी वेदिक ध एहि मंत्र के उच्चारण कऽ के भयानक देवता सबके प्रकट कऽ के सबके मारि पीट के भगा देलखिन। समस्त रुद्रगण सब मारि खेने पहुँचला महादेव लगमे। एमहर नारद बाबा पहुँच के भोला बाबा के सबटा सूचना देलखिन है। भवो भवान्या निधनम प्रजापते रसत्कृताया अवगम्य नारदात। नारद जी सबटा जा कहलखिन समाचार सब शंकर पाए, वीर भद्र करी कोप पठाए। महादेव के बड़ा कष्ट भेलनि और महादेव जटा के तोड़ के धरती पर पटक देलखिन। भयंकर वीर भद्र भगवान प्रकट भ गेला। बोलिए प्रेम से वीर भद्र भगवान की जय हो। हर हर महादेव। वीरभद्र कहलखिन आदेश हो सरकार। महादेव कहलखिन दक्षम स यज्ञम जहि, दक्ष का समूल विनाश हो, यज्ञ का विध्वंस हो। वीरभद्र भगवान अरबों खरबों सेना लेने कनखल हरिद्वार पर आक्रमण कर दिलखिन महाराज। भयंकर उत्पात मच गेलै। अग्निशाला पाकशाला पत्नीशाला सब उजाड़ के फेंक दिलखिन। अग्निकुंड का अग्नि का आहुति के विध्वंस कऽ देलखिन और जे जे देवता आबै छथिन सबके मर्दन कऽ देलखिन। सबके ककरो हाथ तोड़ि देलखिन, ककरो टांग तोड़ि देलखिन। भृगुम बबंध मणिमान, मणिमान नाम के रुद्रगण भृगु जी महाराज के बंदी बनाकर सौंसे दाढ़ी उखाड़ लेलखिन एके बेर में। कियाकि महादेव के अपमान करे कला में दाढ़ी हाथ पर फेर एना एना फेरैत रहते। भग देवता के आँखि फोड़ि देलखिन, पूसा देवता के बत्तीसी झाड़ि देलखिन एके मुका में मुष्ट का प्रहार करे। और दक्ष महाराज के धोती पकड़ने घसीटने आनि के जेना बैल दिल जाइ छै तना बैल दबा लगलखिन, लेकिन गर्दन नहि कटेलनि। संकल्पित रहथिन दक्ष महाराज। तो जेना लोग कुशियार के घुमबै छै तोरे काल में, तहिना दक्ष महाराज के झोट्टा पकड़ने घुमा के मोचोड़ि के खंड कऽ देलखिन और ओ मुंड लऽ कऽ अग्निकुंड में ओम नमः शिवाय स्वाहा महादेव का आहुति प्रदान करैत सब गोटे वापस आबि गेला कैलाश पर में। यज्ञ विध्वंस जाय तिन की ना, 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 सकल सुरण विधिवत फल दीना, सकल सुरण विधि